रे छौड़ा के बजाउ ना जल्दी ये। ए बौआ, बौआ, आइए देखो, देखो ना। निकालो, निकालो, पकड़ के खींचो ना। निकाल। हम बाप नहीं। बापू बच गेलिया। नहीं, खींच ना जल्दी रे। रे धूक आदमी के जल्दी बजाना रे। बाप रे। देखै छियै ढोढ़ाइ बाबू फँसि गेलखिन हन आ ई दुनू बेटा हिनका निकालि रहल छै। ई कनिया देखियौ, बाबूजी, इहो घीच रहल छै। तऽ ढोढ़ाइ बाबूके घरमे बाढ़ि एलै हन। देख रहल छियै बाढ़िके स्थिति केहन छै, से पूरा बाढ़िके पानि छै पूरा भरल। हिनकर घर सबमे देख लियौ, पूरा पानि भरल छै। एतै ने अपने सब शूटिंग देखैत रहै छलियै हन। देख लियौ, पूरा बल बाढ़िमे जलमग्न भेल छै हिनकर घर। आ देखियौ फसल छथिन से ई ठेहुनासँ ऊपर तक छै पानि। देख लियौ, देख लियौ स्थिति केहन बनल छै से। निकलू ना, कथी करै छी ओहिमे अहाँ? देखै छियै, दुनू टांग हिनकर जे छै से गथा गेल छनि एकदम। हमरा नहि बुझि पड़ैया जे आइ ओ निकलता नहि हेतै। तऽ किरेन के मंगाउ ने यौ, जेसीबी के मंगैयै। आँय बौआ, कनि साइड हुआ। बौआ, साइड हुआ तऽ देखिए हिनकर स्थिति की छै। बाबू, तू कनि हटऽ तऽ देखिए पैर हिनकर कतऽ तक चलि गेल छै। कनि धोती उठैयो। आइयो ई साड़ी अहाँके डूबि गेल यौ ओहिमे? पूरा। आँय? पूरा डूब गेल है। साड़ी डूबल है पूरा। ये फंस चुके हैं आपके मतलब ससुर जी। मेरे ससुर जी पूरा फंस गया, पानी इसमें इतना ना हो गया, कदो कदो ये हो कब गया। पानी आया है आपके घर में ये? ये मेरे घर में जब से बाढ़ आया, बाढ़, ए बाप रे। बारिश हो रहा है तब से पानी, मतलब एक हफ्ते से कंटिन्यू। अरे या भग गया, जल्दी खींचना रे। एक हफ्ते से है ये। फंसे कब से हैं? ये फंसे इनको 2 घंटे हो गया, नहीं निकल पा रहे हैं। ओ, तो आप मदद के लिए मंगवाइए गांव घर से 10 गो आदमी को, नहीं होगा कुछ करवाइए। बाप रे। बारिश हो रहा है, कोई दिख ही नहीं रहा, मैं किसे बोलूं? बाप ओ। रे, ये हम केना कर रहल है? देखिए, ढोराई बाबू फंस चुके हैं। ढोराई बाबू, हाँ, हाँ। अब कमलेश्वरी के आराधू एक बेर, तब ताऊ वहाँ देवे। कमलेश्वरी के आराधू एक बेर, गंगा जी के आराधियो। कमला मैया, हम छियै तोर सच्चा सेवक, तऽ हमर टांग के कदम में से उखाड़ द। हे बाबूजी, केना फंस गेलियै? हाँ, कमलेश्वरी के कृपा से निकलल। देखियौ, देखै छियै, बाप रे बाई, टांग देख लियौ धैस केना रहल छै। देखियौ, बच्चा सब जे पैर दै छै तऽ दू दू हाथ धैस रहल छै। आ पूरा आंगन में देखै छियै, पानि आंगन वाला जे छै से घर में चलि आयल छै। अरे बाप रे। देख लियौ कनिया के मेरा हिनकर। साड़ी भी गंदा हो गया पूरा। देख लियौ, बहुत स्थिति नाजुक छै। ढोराई बाबू, की कहबै एहि पानि के बारे में अहाँ? की कहबै सरकार पानी के बारे में? ना को दम को देने है। जहिया से गहूम कटनी भेलै, तहिया से जे बरसे के शुरू करके अखन तक बाम नहि कसलकै हन। ओ, तऽ ई पूरा अहाँके घर सबमे पानि भरि गेल हन। खाना पीना केना बनै छै अहाँके? सब चीज दिक्कत में पड़ रहल छै सरकार। आ ना खाना के ठिकाना है, ना सुते के ठिकाना है। बुझली? जाग के बिहान करै छी, बारिश में, पानि में, सब समझे में न आबै छै। घर में कीड़ा घुस जाइ छै, सांप घुस जाइ छै, गोजर घुस जाइ छै। से तऽ देखबे केलिए हन अहाँ जे चूल्हा लग पेड़ छलै धोसब, तऽ खाना केना बनतै? मुखियो जी है तऽ तनको ध्यान न दै छै कि गांव समाज केना रहै छै, तनका देखे के चाही। बाप रे बाप। अबे बाबूजी, यहाँ के मुखिया जी ऐसा नहीं होय। अच्छा, मुखिया जी के नहि एला अहाँके देखऽ के लेल? की कहू मुखिया जी के बारे में हैं, घुसखोर का मुखिया है का। अरे बाबूजी। बेर बेर जे एप्लीकेशन लिख के दै छियै कि हमर घर जे एखन तक नहि बनलै हन पक्का, जे हमरा मंत्री प्रधानमंत्री वाला आवास दू, आ से नहि देलकै, तऽ बाद मे केना देखै लए एतै? आँय? तब तऽ बहुत परिस्थिति गड़बड़ यऽ यौ। तऽ अहाँ सब केना पानिमे रहै छियै? खाली वोट लेवे के बेर मुखिया जी आता कि कर जोड़ के कि हमरा वोट दे दू, हर अहाँ बता दू, अहाँ के हर सेवा करब, लेकिन जब वोट ले हो जाय छै तऽ घर गरीब के धंस जाओ, डूब जाओ, कुछ भी हो जाओ, लेकिन मुखिया जी के कोनो प्रभाव न पड़े कनि छै। श्रोता भरि सब राति मच्छर कटाबैत रहै श्रोता छी। सबके कनि घर देखैयौ, अहाँ कतऽ सुतै छियै, कनि जगह देखा दियौ ग, देखा दियौ कनि। हाँ, सरकार। घर की बाप। देखा दै छी। की देखियौ? आँ? जब घरे में पानी घुसि गेल है तऽ देख चटाइ लियौ। कतऽ बिछेबै? देख लियौ, पूरा घर अन्हार छै। साँपो किराय मे अबैया यौ? हाँ, रोज ओ एगो सांप सरकार। देखै छियै, आँ? सब जंगल है, देखै छियै ने, से सब जंगल है, बिल हो गेल है। जोक धऽ लै है, कीड़ा चलि जाइ है। एहिमे? हाँ। एहिमे तऽ बड़का बड़का अहाँके जे सिरमा लंग ढबसा बैंक बैठ कऽ हाँ। को के को के से कहैत रहै है। एतऽ? हाँ। बाप रे, बड़ा नींद नहि परेशानी होइए हमरा। परेशानी में अहाँ हैब। अभी तऽ पानी कुछ कम हो गेलै। हाँ। पानी एहि पर ले रहलै, देखै छियै, सब भीती भीज गेल है आ पूरा सब सामान दह गेल है। कोनो सरकार तरफ से उपलब्धि नहि आयल हन अहाँके कोनो घर में? कोनो सुविधा नहि। राशन कार्ड या बनल अहाँके? बनल है। बनल है नाम के, लेकिन काम के ना। पैसा उसा ना भेटै छै, कोनो सामान ना भेटै छै, कोनो ओ। गेहूं चावल ना भेटै छै। सरकार केना की हेतै यौ? ई तऽ पूरा घरे अहाँके एकदम आंगन अइ से लहोलाट भेल यऽ, खाना बनबै वाला घर दुहारि सब एकदम चौपट यऽ। कुछो समझ में ना आबैया। बुझियौ केना रहतै लड़का सब घर में? सब- दू दूगो लड़का हवे, इहो परेशान होइया हमर सब। ऐ यौ, हमरा बुझाइया ई भोजपुरी बजै छथिन। ई कहाँ के छथिन अहाँके पुतोहु जे छै से ई? छपरा नहि खेलियै बेटा के बियाह। ओ छपरे वाली छथिन ई? हाँ, हाँ। अच्छा, कनि ठाढ़ होते आइए। उठू। छपरा हुआ आपका घर? जी, मेरा घर छपरा हुआ। ओ छपरा हुआ आपका घर, तो इसीलिए भोजपुरी आता है आपको बोलना? नहीं बाबूजी मिथिलांचल में शादी कर दिए मैथिली में। तो मैथिली सिखलिए नहीं अखन तक अहाँ? तनी तनी सीखै छियै, तनी कहियो तनी खतम बोले के अबै छै। गाड़ी पड़ि जाइए भोजपुरी में तऽ हम नहि बुझै छियै। कोन गाड़ी अहाँके पढ़ने छलै भोजपुरी में? कहियो तऽ अहाँ जे पढ़ने रहियै ओहि दिना से कोन गाड़ी रहै? एगो भोजपुरी में गारि पढ़लक अहाँके। आँय? शुक्र करू इंग्लिश में इडियट नहीं ने कहलक। मटी लगना कहने रहै, बुझलियै? बुझियौ आइयो हमरा तऽ लगैया छै। काबिल पुतोहु अहाँके लगैया, लेकिन गारि केना अहाँके भोजपुरी में पढ़ि देलक? आब की जाने गेलियै। अच्छा, केना कोनो केना बात नहीं, भोजपुरी में बोली बाबूजी ना ना समझलै, बात खत्म। ओ चलू हिनका मै अच्छा, मैथिली भाषा अहाँके नीक लागल? बहुत नीक लगै छै मैथिली भाषा। अच्छा, भोजपुरी मतलब भोजपुरीसँ आओर मैथिली दुनूमे अन्तर की छै? केहन लागल भोजपुरी आओर मैथिली भाषामे? मैथिली भी बहुत अच्छा लगै छै, बहुत नीक लगै छै। भोजपुरी भी बहुत अच्छा लगै छै, लेकिन सबके अपन अपन मातृभाषा बोले के जोन जहाँ रहै छै ओहि हिसाब से लोग बोलै छै। आब हम पहिले छपरा में रहैत रहली तब छपरा के भाषा भोजपुरी ओने के बोलै छी, ओने हिंदी बोलै छी। आब एने अयली तऽ एने मैथिली बोले के सीखै छी। ओ तऽ मतलब मैथिली तऽ स्वीट भाषा छै, अहाँके मिठास भाषा लागल कि नहि मैथिली? अच्छा, बहुत नीक लगै छै मैथिली भाषा, भोजपुरी से बहुत सुंदर। ओ देखियौ पोता सब हमर। ई दुनू पोता सब जे है केना- बेटा है कि पोता है यौ? हम तऽ कहलियै बेटा है ई, बुझलियै। बेटा तऽ परदेश में है, बम्बई में। ओ तऽ ई दुनू पोता किनकर हिनकरे भेलै मतलब? पूरा फैक्ट्री में रहै है। हिनकरे बेटा भेलै ई दुनू? हाँ हाँ, यह दुनू पोता भेल हमर। ओ बाबा ओ आय बिस्कुट के बे देखियौ देखियौ, अब देखियौ छड़ा बिस्कुट ला हल्ला करै, हम कतऽ से देबै सब करै बर बाबू। आय पार्ले जी किन देबौ, किन देबौ तोरा, कलकतिया यहाँ मंगा कऽ आ भरि पेट खुआ देबौ, बुझला? पार्ले जी के छोड़ ना। अल्लाह दादा के परेशान करै छै। आँय? देखै छै घर में एको गो रुपैया नहीं, बाबूजी गेल हो बाहर कमाय ला, तऽ तू परेशान करै छै दादा के। एक तऽ हम अपने छी परेशान आ तू सब जे है बिस्किट ला हल्ला करै छ। ना, ना, पार्ले दीदी जी साहब तऽ गेल छथिन ना लिख के सब, ओ अपने सब सामान भेजवा देथिन। दोकान वाला के कर्जा भऽ गेलै हन 1500 रुपैआ, बुझलियै? हाँ, बाबूजी। ओ कहलकनि जल्दी दू, नहि तऽ हम जे उधारी सामान नहि देब। आँय यौ, तऽ अहाँके ओतऽ जे पानि आयल यऽ तऽ ओ पक्का वाला घर जे होइया सामने एक आदमी ठाढ़ छै, तऽ हैया देखियौ। आँय? हुनका ओतऽ किया ने अहाँ चलि जाइ छी? केकरा एतऽ? हौआ ओ आ सामने नजर आबैया। ओ छाड़ा जे इएह दुआरे खड़ा रहे गेट पर जे हमरा घर में नहि ढुकि जाए। ओ ओ ओ जखने कहै छै कनि बिल में तू चलि खेहार के गेलियौ। बेला दै है। चलि गेलू छोड़ा। हाँ, एक ओकरा नंबर सबके तऽ बदमाश है। बहुते मजा आबै छै हे बाबूजी, हम सब इतना कष्ट उठाबै छी तऽ समझली। ओ तऽ गाँव घर के एको आदमी नहि मदद करै लए अहाँके एको आयल? गो मदद कर छै, अहाँ जानबे ओ। करै छी कि गाँव समाज तऽ औरी देख देख के जरै छै, गरीब आ रहत बुझियौ फिर भी कि देख के लोग गरीब जरै। के जिंदगी केना हम सब जे है काटि रहल छी। मजाक लोग उड़ाबै छै, कहै छै फलां अच्छा, के घर में पानि जे आदमी सब बाढ़िमे छथि, एनाहिते अहाँके तरह छथि बेकल, जिनका घरमे पानि गेल छै, हुनका लेल की मैसेज देबै? केना हुनका रहऽके चाही बाढ़िके पानिमे? हुनका सबके तऽ हम की कहबै, बेचारा के तऽ बाहरे दुख दऽ देलकै, लेकिन तैयो जे ऊँचा ऊँचा जगह पर जाकऽ अपन रौती गिरा कऽ रहतै, ओतै पर माल महीस अपन पर परिवार के संगे रहब, अपन समय काटब आ सरकार से अपील करब जे हमरा जरूरी के सामान जल्दी पहुँचाबू ताकि हमर परिवार जे है ओकरा। बाबा हो। हाँ। गुड डे बिस्कुट के तऽ देखियौ ने, अखनी तू गुड डे बिस्कुट कथी लए मंगै छै? बौआ एने पार्ले के पाइ नहि है, पापा बिस्कुट के पाइ अच्छा नहि है, गुड डे बाबूजी मंगै सुनिए छै। ना, ऊ एगो ओइ लग दुकान है चौकुआ पर। हाँ। जाउ कह देबै, हमर नाम धऽ देम कि पुतोह एगो पोता हमर रोइया, तनका एगो बिस्कुट दे, बेटवा बाहर से पैसा भेजते त लिया के दियती कुदू। तऽ देख लेलियै ढोराई बाबू के घर, इएह हिनकर घर छै। बाढ़िमे पूरा पानिमे डूबल छै, देख रहल छियै कते कष्टमे छै। एहि छपरावाली पुतोहुके लऽ कऽ, एहि दुनू पोताके लऽ कऽ केनाहितो कऽ ई अपन जी रहल अछि। आओर साथमे कहि रहल छथिन कि जिनकर सबके बाढ़िमे घर डूबल यऽ, ऊँचा जगहपर चलि जाउ, साँप कीड़ा एतै, ताहि दुआरे जे छै से अहाँ सब ओकर विशेष ध्यान राखब, आगि जला कऽ राखब ताकि कोनो भी कीड़ा मकोड़ा भागल रहतै, धुआँ कऽ कऽ राखब घरमे। कपड़ा कोनो हेतै ओ सूती कपड़ा जरा कऽ राखब जाहिसँ कि कोनो साँप कीड़ा या कोनो जहरीला जे हेतै कीड़ा मकोड़ा ओ अहाँके जे छै से घरमे प्रवेश नहि करत। श्रोता बन्धु, दर्शक बन्धु, अगर फेर समय मिलत नया वीडियो लऽ कऽ आयब। देख रहल छियै ढोढ़ाइ बाबूके कते कष्टमे जीवन बीत रहल छै। जाइत जाइत एक बेर फेर हिनकासँ गप करैत आओर फेर पुनः जाइके आज्ञा मांगब अहाँसँ। तऽ ढोढ़ाइ बाबू हँ। चलै छी, फेर मिलल जेतै। श्रोता बन्धुके किछु कहि दियौ दू शब्द। ठीक है, ठीक है श्रोता बंधु, बाढ़ि तऽ हर इलाकामे आयल है, लेकिन अपने सब एहिके प्रति सचेत रहब। धिया पुता के पानी से बचा के रखबै, हमेशा निगरानी राखू, नहि तऽ अहिना घटना पर घटना भऽ जाय, बच्चा सब पानी में डूबि जाइ है, बुझली। लेकिन ऊँचे टीला पर अहाँ रौती गिरा कर रह परिवार के संगे। बाबा जखने फोफी मरबौ सब दे देबौ, देखै संस्कार से मसिया रहलियै हन।